छी कॉपी लोग हम निकालिए पले तो कॉपी लऽ कऽ एला तऽ पढ़ऽ जो न तऽ ओतऽ कैला एलियै तू कहलिए कि एगो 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 बात कहियो की बात है की बात भोरे भोरे कहता कहियो कह न 5 रुपया गे माई 5 रुपया अच्छा। 5 रुपया गे माई 5 रुपया बुझ। आ कुला कुला खाइला दो दे 5 रुपया गे कुल कुला खाइला दो दे 5 रुपया 5 रुपया गे माई 5 रुपया अच्छा 5 रुपया गे माई 5 रुपया दिन में 5 रुपया ओ तोरा 5 रुपया दियो ओ, घर के अंतिम में तो तोरा नीक लागल है आय खाली दुकान दौरी के जे जेहा सेहा खाइत रहे छै कहै छी बेटा बार बार नहीं खो उ सब देह में नहीं लगे है लेकिन नहीं तोरा तो घर के खाए के नहीं छो दुकान दौरी के खाए के छो ओ, मत के 5 रुपया दे बेटा ना रे, नहीं है पैसा बाबू जो रे जो नहीं 5 है। रुपया नहीं है ना नहीं जब हमें बुझ पलियोला नहीं जब कोइला नहीं पढ़ेला जे भी आय देना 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 देखो देना हम देखै छियै हम तोहर बात मानै छियौ ने हम पढ़ै लए जाइ छियै ने कतौ नहि ने बुआइ अच्छा छियै हाँ हाँ हम बुझै छी हमर बेटा बड होशियार है जे माय कहे से करे लेकिन बेटा रे पैसा कहाँ छलै 5 रुपया छलै कहले गरम मसाला आनबो तोहे कहने छलही ना कि साँझ में हमरा चिकन बना दिहे हाँ हाँ तो वएह कहलियै चिकन मंगा लेबै आ 5 रुपया के गरम मसाला आनि लेबै और से तू मंगै छा देना देना बादो में मंगा लिया तू दा बड़ जिदा छै एहन जिदा कहूँ बच्चा देना भेल बा। बुझ आ, गुलगुला हम जाइ छियै पढ़ै लए ने आ गुलगुला कॉलेज के खा लै छियै तऽ मजा आबि जाइ हाँ हाँ तोरा ओनाहिते दोकान दौरी के सामान खाने बड़ मजा आबै अपने हौ। एने से जाइ छियै तोलबे खाइ छियै ओम्हर से घूमै छियै तब खा लै छियै हम्म। दू दू चारि एक पाँच ले 5 रुपया छौ देखो 3 गो डॉलर छौ एगो एगो छौ एक टकिया दू गो दू टकी 2 रुपया 2 रुपया 4 रुपया एक 5 5 रुपया रुपया हाँ हाँ। 5 रुपया एक जइयै जा लेकिन बेटा हे हमर बात सुन बेटा रे हे रोड के साइडे साइडे जी है बुझल ह कियाकि आजकल देखै छौ ना बेसी रोडे दुर्घटना होइ छै ताहि दुआरे हम कहै छी हमर बेटा साइडे साइडे पढ़ जेतै साइडे साइडे पढ़ि कऽ एतै हो गेली हे हाँ। कहलो कुना देखलियो एगो बच्चा जाइ छै ने आ ओकरा मोटरसाइकिल वाला एलै ठोकि देलकै छोझे हो की हाल भेल होतै बच्चा के आ बुझल उ बच्चा जाइ छलै स्कूल के में आगे एतबे बाबू टा गे छलै हे, बेटा हमरा वएह ला डर लागल रहै कि तू निके निके पढ़ जा निके निके चलि आबे जब तक तू पढ़ के घर नहीं आबे छै तब तक हमरा चिंता लागल रहैया हम कि ना लचका जान हमर बेटा कतऽ होत केना होत बुझल लचता के काटे काटे हम जाइत रहल छियै गे हाँ रे हम बाबू। नहीं बीच रोड पर गेलू हमरा डर रास्ता के लागे कातो कातो जैतियो तऽ डर रहे रोड साइड में आय कि गाड़ी वाला केम्हर से आबे ठोक के निकल जाए पते नहीं चले है खैर नहीं बेटा, कुछ हेतै गे बाबू रे निक जका जी तो आला आशीर्वाद लेते हमरा कुछ नहीं हेते बाबू रे हमर आशीर्वाद हमेशा तोरा साथ हो जा हमर बेटा जाइ छियै तऽ जा जा साइड साइड चल जा बेटा ओ हम जाइ छियै बदमाशी नहीं करही टाटा बाय बाय अच्छा, जा। बाय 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 बेटा नीके से जइहा रोड के साइडे साइडे चल जइहा बढ़िया जी का बुझो एकलौता बेटा या हमर आ जब तक हमरा ल रह है तब तक बड नीक शांत से रह है आ जा घर से बाहर निकले है तो एकरा उछन्नर मास्टर के गांव घर के लोग के केकरो नहीं छोड़े है केकरो चैन से नहीं रह दे जब तक दिन भर में हमरा 4 गो उपराग नहीं आवे तब तक हम चैन से कहाँ रहे छियै आँय दिन भर में 4 गो उपराग आबी के है कहियो जे छोरा हमरा चैन से रह दी तऽ पढ़ गेलै आब हमरा चिंता लागल रहत कि आब केकरा ई के करतै आ के उपराग लऽ कऽ हमरा घर आयत से नहीं जानि की पता के मारे कुमरा हैया उड़ उड़ जा गोरकी पकड़ की गे मारे कुलरा बाजी ए ए ए ए भाई तोरी भाई तो हमर आलू के पन्नी आर फाड़ देलके ई हमर कुरकुरा खा रे तो ए जा ए आलू के पन्नी क्या फला ए चला और कुरकुरा क्या छिले ए चला ए ए तो बाप कथी के रे हमका ए कथी रे मार उठा उठा बजा ये लो हम फली फल बोले की कहल दी की है तोर बाप के पाई के हो रे तोर बाप के हां ए तार कथी कसो हेज के लो ले मार बक को कहलियो अरे जा जो तोर माय के कहे ला जो ना कह दी तू हमर जो ना आलू कह खा दी गेली यार कुरकुरा खा गेली जो ना तो कह दियो जो जो हम ककरो से दोले नहीं चले जो ना जो ना ये जा छियो जो जकरा कहे के तो कह दिए हम तोला से देले बोछला के दिन में ए देख लियो पहले चाचा ओकर माय के कहे लोग सबके देखै छियै खाली कुकुर बानर धिया पुता जन्माबै है कुकुर बानर हमरा बेटा सन के सुधा बुधा केकरो बेटा नहीं केकरो बेटा नहीं हमरा बेटा सन के तऽ पूरा जिला में नहीं होते केकरो बेटा हमरा बेटा के तऽ गलती से नाम रखा गेलै चूना लाल नहीं तऽ हमर बेटा के नाम तऽ होइके चाही भोला, एकदम भोला भाला सुधा बुधा, केकरो कोनो उपराग नहि दही, केकरो नहि। हम तऽ कहै छी हमरे सन के बेटा हर घर में हो, लेकिन देखै छी आइ काल्हि के लोक सबके धिया पुता सब कुकुर बनल। ई उखपाइत करत, ओकरा दुख दिया, ओकरा उछनर दिया, एना कर ओना कर। आ हमर बेटा जेनाहिते कहै छियै तेनाहिते जाइ है पढ़ा, ओनाहिते पढ़ि कऽ अबै, केकरो नहि कुछो कहै है। चौरापट्टी वाली चाची छियै? चौरापट्टी वाली चाची के? अहाँके बेटा हमरा मारलक। हमर बेटा अहाँके मारलक? हाँ, आलूओ गिरा देलक रास्ता में, आरो गोहरी में सब आलू चलि देखू बौआ, हे हमरा बेटा के बारे में एहन बात अहाँ कहि नहि सकै छी। हमर बेटा एहन ओहन नहि यऽ। हमर बेटा केकरो उपाधि नहि करे, केकरो नहि परेशान करे। हमर बाबू, हमर बेटा बड़ सुंदर यऽ, बुझलियै? अरे हमरा बेटा सन के भोला तऽ पूरा गाँव में कोई नहि होते ये। बुआ, हमरा बेटा पे इल्जाम लगबै छी अहाँ। अहाँ अपन बेटा के नहीं कहै छी, अपन अहाँके बेटा तऽ एक नंबर के बदमाश है। हे ई बात हम किन्नो नहि मान सकै छी कि हमर बेटा बदमाश यऽ, बुझलियै ने बुआ? अहीं होबै किछु बदमाशी केने। और की हम विश्वास केना के विश्वास करी कि हमरे बेटा अहाँके आलू फाड़ि देला, आलू के पन्नी फाड़ि देला? रास्ता से आबै छलै, ओ कुरकुरियो छीन के खा गेल हमर बेटा। हाँ। हे हमर बेटा तऽ केकरो देल लेल खेबे नहि करे आया। अपन बेटा, हमर बेटा तऽ अपने लगल के 5 रुपया की मम्मी दे हम कुरकुरे खाए, तऽ दोसर के ओ किया खेतै छीन कऽ? अइले से जाओ, अहाँके दोसर सपना तपना देखने होबे कतौ, जाओ। दोसर कोई परेशान केला कहला चलले हमरा बेटा के नाम या। आइ छोड़ देलू, दोसर दिन पड़ा तक मार खा। हे एहन बात न आये, की सबूत है कि हमर बेटा के अहाँके परेशान केला या? देलू, दे छियै डंटा, ये डंटा तोरा मार दे। गिदैया गिदैया, बुझ केना बजे कि यह फटा लक हमर बेटा के कपार फाड़ देतै। ये बउआ, एगो बात कान खोल के सुन लिया, हमर बेटा के जे हाथ लगैली ना तो हमरा से बुरा कोई नहीं होत। हमर बेटा के दादा सब एक कट्ठा जमीन छोड़ के गेल है। अगर कुछो होते तो कोर्ट कचहरी जत्ता होते ओतऽ उ सब एक कट्ठा जमीन हम बेच के आ फरिया लेबै। अच्छा टेंशन नहीं लिया, हमरो सात धूर है, उहे केस लड़ लेब। गिदैया गिदैया, सात धूर पर अते गुमान तब बुझियो हमरा सब एक कट्ठा पर कते गुमान जा की एला से मरबा है धक। कम बाज गे मौगी, नहीं तो तोरो से फर्चिया लेबो। ये मगला के भगला मर बार है धक कर फुट्टा कहीं का नहीं तो बुझता एक मिसे का जनता केना बोली में आग लागल है। हैं तोही दुआरे तो हम कहै छियै एकटा हमरे बेटा सचनिया, बाद में की सब त कुकुर बानर जल मेने है के कुकुर बानर। हम बात करे हमरा बेटा के बारे में बुराई करत, एकोटा बात पर हम विश्वास कर नहीं सकै छी, किया कि हमरा बेटा सन के तो भरि गांव में नहीं है। बाके पात पर उगेला सूरुजा बाला जाके धूपे, हे करेली छठ बारातिया से केकरा लागी, हे करेली छठ बारातिया से केकरा लागी। हमरो जे स्वामी कवने ऐसन स्वामी से उनके लागी, हे करेली छठ बारातिया से उनके लागी। बुझ दुर्गा पूजा दिवाली आ छठि आबे वाला छै आ लोक सब घर आंगन के नीप पोति के चमका लेलकै, हमरा अखन तक घर दुआर नहि निपेलै आ कहिया हम करबै से नहि जानि, ताहि चलते सोचलियै। चाची ये, चाची ये, ये चाची ये, ये जुलुम भागले ये, ये जुलुम भागले ये, बाप रे बाप। ये हम आपका तो बगले नालू ये। की भेल? ये। यौ यौ चुनाला। ये चाची ये चाची। ये अब हम मैं तू हल भागले ये। यौ यौ की भेल यौ? ये चाची ये हमला मैं के चाप काट लेलकै ये। यो कता छलै जे साँप काटि लेलकै यौ? बढ़िया या न? ये कथा जा बलिया ला दे ये, बिचेला चाप काट लेलकै अपने बैगन बाली में गेले दे ये। बुझियौ आइ दिन जे छै आइयो बौआ तऽ झाड़ फूक करेलियै अहाँ अपना माय के? धुल जाओ, आइ कल में लोग सब झाड़ फूक करबै काट कि जो लगते डॉक्टर पास जाएगा। तऽ डॉक्टर पास लऽ गेलियै? डॉक्टर पास लऽ जेबै जे मारि रुपैआ मांगे कन कतऽ जब बुला देबै। से तऽ छै यौ, तऽ की करबै, जान से बढ़ि कऽ छै पैसा। जे तऽ बुझलियै, ताहि दुआरे नहि आन गेलो। मदद करू हमरा, कुछ मदद करू। हमर माय कहलक कि जो चाची जे 10,000 रुपैआ लऽ के चलि आ। अब बुझिए 10,000 रुपैआ आ देबै तकर बादे हम हॉस्पिटल जेबै। यौ कोनो एगो दूगो रुपैआ तऽ नहि लगैए चाची। यौ बौआ, की कहै छी, अखन तऽ पाबनि त्योहारके दिन यऽ आ चचा जे छै अखन पैसा आर नहि भेजलखिन हन, बुझलियै? लेकिन हम 1000 रुपैआ ई काम के चलते हम रखने छलियै पाबनि आरमे सामान आर लेबै। बुझि- लेकिन आब अहाँके मजबूरी भऽ गेल, एते मुसीबत छै तऽ लिअ हम 1000 रुपैआ चला दै छी। ला आ हे लाउ ने, लाउ ने। जल्दी से माय के लऽ कऽ आ डॉक्टर तर जायब। हमहूँ अबै छी कनी देखै लए कनिया के। आ भूलो के नहीं आब हमरा अंगना। किया? एहि दुआरे कि डॉक्टर साहब कहलकै बेची गोला रहेगा अंगना में पलछंत के सामने में तो पलछंत मल सकता है, ताहि दुआरे हम कहै छी अहाँ नहीं आब, नहीं तऽ हमर में हाथ से बेहाथ भऽ जाए। ई बात तऽ अहाँ ठीके कहलियै। एक बेर जे हमर काका छलखिन ओकरा अहिना मोन खराब भऽ गेलै आ ज्यादा आदमी जे गाँव घर के देखे ला चलि एलै जे बुझियौ ओ हार्ट अटैक भऽ गेलै। या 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 ई बात गांठ बान्हि लिअ अहाँ। आयो बौआ, ई पैसा केना देबै हमरा? अहाँ चिंता किया कऽ लै छी? आँय, आले पोस्ट ऑफिस जेबै आ मनिया दला अहाँके पैसा कऽ देब, हम चलै छी। बुझियौ आइ काल्हि लोक अकाउंट पर पैसा दै छै, ई कहि कऽ गेलियै कि मनी ऑर्डर कऽ देब। आइ के दुनिया में मनी ऑर्डर होइ छै? अतने हमरा ओ छोरा भुकेलक से माथा हमर दुखाय। जाइ छी दोकान हिमगंगा तेल लैला, बुझला? आइये चौरा पट्टी वाली कनिया। बहिन छी बढ़िया? हाँ हाँ बढ़िया छी। किया? आइये अहाँके एते विषैला साँप काटलक, अहाँ कहै छी कि से किया छी ने बढ़िया? आब साँप काटलकै? हाँ। हमरा साँप काटलकै? हाँ, अहाँके बौआ जे छै जे गेल छलनि हमरा आङन आ तत कानै छै जे की कहू, आ हमरा ओ कहलकै कि जे चाची जे हमरा मम्मीके साँप काटि लेलकै जे 10,000 रुपैआ दिअ। तऽ आब हमरा तऽ 10,000 नहि छलै, ताहि चलते हम 1000 देलियै। कहलियै कि कनि नहा सोना लै छियै तऽ हम अहेँ तर आबै छली देखै लए। ये बहिन, अहाँ लग कोई दोसर कोई आयल होत। आइए हमरा किया साँप काटत आ हमर बेटा अहाँ लग कैला पैसा मंगलै या? तऽ ओकरा कोन जरूरी पैसा के? देखियौ तऽ हम कतऽ चिकन छी, हमरा कतौ कुछो भेल है? आइ बुझियौ तऽ आ से अहाँ कहै छी साँप कटलकै, हमर बेटा पैसा मंगैले ओहो 10,000 रुपैआ। हाँ। ई अहाँ की कहै छी, कोई दोसर कोई होत? ये कनिया केहन बात करै छी, हम कोनो अहाँके बेटाके चिन्है नहि छी। गिदाय गिदाय, ई हम की सुनि रहल छियै? आँय, ओ छोरा के पढ़ै ला हम भेजलियै आ से यहाँ से 1000 रुपया ठकलकै, ओ छोरा से मारि पीट केलकै। हाँ, तैं चलते कहै छी कि हम बुझै छी कि अहाँके एकलौता बेटा है, लेकिन एते लाड पैरमे सर पर नहि चढ़ाउ जे काल्हि होके अहाँके बदनामी सहे पड़े। सही कहै छियै बहिन, एकरा बड़ हम लाड़ पैर दुलार दै छियै आ वएह दुआरे कि एकलौता बेटा या कहियो कुछो एकरा नहि होय कतौ, लेकिन बस झूठो के कोनो हद होय छै। आँय, नहीं हमरा साँप कटने, नहीं हमरा कुछो दोसर से कर जाय किया लेतै आ किया दोसर से मारपीट करतै? देखथुन कि एकरा हम आइए की करै छियै। आइ सरदुआ के तत मारने मारबे ने, तत मारने मारबे के पूरा हिसके छोड़ा देबै झूठ बजे के हम आ सबसे लड़ाई करे के। बहिन, जाइत जाइत हम एकटा बात कहै छी, कहै छै बाल बच्चाके जन्म दै से नहि होइ छै, ओकरा जे छै नीक संस्कार दियौ। ओ कतौ जाइए तऽ ओकरा निगरानी रखू कि ओ ककरा लग, नीक आदमी लग बैठैया कि खराब आदमी लग। अगर खराब लग बैसत तऽ ओ खराब संगतके साथ खराब बनि जायत। ताहि चलते जे बाल बच्चा पर हमेशा निगरानी रखू कि ओ कतऽ जाइए, देखियौ कि स्कूल जाइए अहाँके कहि कऽ तऽ ओ स्कूल जाइए की करै। आइ हमरा ठकि लेलकै हन, काल्हि केकरो आओर ठकतै, परसू जाकऽ चोरी करत, तहन ई सब कते खराब बात छै से पता यऽ कि नहि? बहिनी, ई सही कहै छथिन, एहिमे ओकर गलती नहि छै, सरासरी गलती हमर छै। लेकिन ई चिंता नहि करत, आइसँ हम ध्यान देबै, हम ओकरा तत पिटा नहि पिटबै ने कि सबटा बात अहाँ बिसरि नहि जेतै। नहि मारबै पिटबै नहि, मारबै नहि, मारबै नहि, ओ तऽ माथा पर हमरा चढ़ि गेल, मारबै चढ़ि नहि, गेल ओकरा माथा पर। कनि जाइ प्यार छी से हम। समझेबै, मारपीट करा से नहि कुछ होत। बुझियौ कहै छै आइ काल्हि के बाल बच्चा गार्जियन के पर कते झूठ बोलै छै। आइ हमरा से ठकि के लऽ गेलै, अगर जे गार्जियन जे आइ ओकरा नहि डाँटतै हाँटतै तऽ काल्हि तऽ ओकर मोन बढ़ि जेतै, काल्हि जाकऽ चोरियो कऽ सकै छै। केहन तू भऽ गेलै, केहन तू भऽ गेलै रे, केहन भऽ गेलै? आँय, बाप के कमाई तो कमाई तो ढोरी ढेला भेलो कि हमर बेटा पढ़ि लिख कऽ कुछ करत। आँय, ताहि दुआरे बेचारा मेहनत कर रहल है आ हर महीना पैसा भेजे है, आ तू तू केहन भऽ गेला? हम तऽ प्यार से कहै छी कि बेटा नहि कतौ जो, जे जे मांगे छै से से तोरा दै छियौ, आइ तक कोनो तरह के कोनो कमी नहि केलियौ, आ सब दिन कहै छै हमर बेटा पढ़ल लिखल जाइ है, पढ़ल लिखल जाइ है, आ तू एहन बदमाशी करबिही, एहन बदमाशी? अरे एना तू किया करै छी? किया तू ओते हमरा उलहन उपराग सुनबै छै? किया सुनबै छै? मन तऽ करैत दाबि दियौ, दाबि दियौ। अरे तू किया किया ओकरा से पैसा मंगली 1000 रुपया किया तू कहली हमरा माय के सांप कटला तू चाहे छी कि हम मर जाओ चाहे छी तो मार देना दोसर के किया कभी के सांप काट लेलकै मार देते हैं हमरा कहला ओकरा से लेली 1000 रुपया तू दूध जब गल गई कि जगह जगह पुलिया यार में पानी नहीं आया हौ दैबा हौ दैबा गे माय गे माय दोस्त सब कहलकै कि गांजा के पुरिया लेबे रे एखन तऽ से तू नशा पान करै छै एखन तऽ से दारू शराब गांजा भांग पीबे तू गांजा भांग केहन भऽ गेलै केहन भऽ गेलै तू सही में लोग सब कहे कि जेहन संगति में रहे है बाल बच्चा ओहने भऽ जाए तब तू जाके हमर बिगड़ गेलै गे रे बिगड़ल बिगड़ल दोस्त सबके साथ रहै छै जकरा घर से गार्जियन सब कुछो नहीं कहे है ओकरा कोई नहीं देख रेख करे वाला कोई नहीं हटे डटे वाला ओकरा सबके साथे तू रहे छे आ तेहने तू भ गेले हैं केकरो से झूठ बाज के पैसा मंगबे केकरो तू उपाय करबी बेचारा के अल्लू तक लोग के अल्लू के पानी सब फाड़ दे सब के तू सब कुछ करे छी आ सब हमरा अंगना में घुस के उल्हन उपरा के देला आवे है हैं? सब हमरा अंगना में उल्हन उपरा तू नहीं पढ़बी ना नहीं पढ़बी ना आज से तोरा घर में खाना पीना सबटा बंद सबटा बंद जो हमरा कतौ मर जिया जो जो मोर झटका के अपन मुंह नहीं देखैया हमरा जो ना कतौ मर जिया जो घोर के नहीं है जो हमरा कतौ मर जिया अपन मुंह नहीं देखैया तू हमरा नहीं देखैया अपन मुंह निकल जो हमरा घर से तू चल जो चल जो ओतऽ से हे भगवान की हम सोचे चलो कि हमर बेटा सबसे निका केहन को पातर निकल गेल गांव घर में नाम हमर गिना के छोड़ देलो नाम गिना के छोड़ देलो राति में तक के ने भोज खा रहलियै से नहि लगे पेट में जब फाटल जाइए कतऽ फिरब से नहि कही रे पेट भरल जाइए कतऽ बैसू से नहि कही बाप रे बाप यागा बैस रहै छी रातिमे तते नहि गेलियै भोज चूड़ा दही चीनी सब सब्जी सब बाप रे बाप परोड़ के बिया निकल बाप रे बाप बाप रे बाप परोड़ के बिया निकल आ चूड़ा दबो गड़ै छै पेट में आ मोन हौलका भेल पेट में दौड़लै चूड़ा दही से आब मोन हौला भेल 4 बजे भोर से पेट भरने छलै चूड़ा दही बाप रे बाप आब जेबै मसमातपुर मंतनन छै ओतौ ओतौ खूब खेबै भोज हालांकि आइ बड हमरा तामस चढ़ल कियाकि हमर माय मारलकै बद मारि ताहि दुआरे बड तामस चढ़ल है जाइ छै कोइ तकले ले छाल के देबै थोक चाउला गाँव गल के मौगी सब आ छौड़ा सब तेहन है कान जे कि कुछ कहै छै कि दल के जाइ चाल के माये कमलकै जी आँय एक दिन माथा घचकलै ने छाल के छिक्षा निकालबै जाइत पल छै आ पूरा गौआ के हम गोली मारि देबै छाल के अले तुली भाई ई तऽ पंडित जी छै एहि छला के झाला फिलते फिलते छुति रहलै आँय हाल के पहिला बाल देखै छियै भाई कोई झाला फिलते फिलते छुति रहलै आँय बुझल तऽ एना करै छी एहि लोतकी के किया ने फुटबॉल जकाँ उला दै छी हँ मलिया लाते झाल के नहि पानि लतै नहि गेल धुतै हँ आजकल के बच्चे सब नलायक होते हैं आजकल के बच्चे सब नलायक होते हैं माँ बाप कहते हैं शू पातर है सारा बाहर खलनायक होते हैं आजकल के बच्चे सब हमर नाम है छटपटिया ससुर दिया दूगो फटफटिया दहेज में और ट्रक के नीचे आगे वो सुहा हो गया इसीलिए हम पैदल चलते हैं अब बाबूजी हमारा बचपन में नाम रखा था मनसुखा झुनझुन वाला स्कूल में सब विद्यार्थी कहता है चटपटिया सर चटपटिया सर सब उस दिन चटपटिया सर कहता है आ, हम स्कूल के हुए हेड मास्टर अब देखिए ना हमारे स्कूल में 325 बच्चे पढ़ते हैं, जिसमें जब 25 गो आता है और 300 पता नहीं बाढ़ में डूब गया कि भसिया गया, आता ही नहीं है। इसलिए जा रहे घरे घरे विजिट करने के लिए कि बच्चा सब क्यों नहीं आता है। के चला हरा संग जे हमर सुपारी के फोड़ देला रो रो ऑपरेशन कर बेन छलिए, एगो के से बचल छले ओकरो फोड़ देलक। हे भगवान। ले तुली में हम तो लोता के मार लियो हम, लेकिन मसलवा के ले गेले लोता। जरा फिरते फिरते हमरा सुता गेले। बाप रे बाप, लोटा कहाँ गेल? जा रे तू लोटा लगी रे। लोता तो बाप कहलू आपल गेले गेले उल के मस्तलवा के लगले हन। बे, तू हे ना उड़ल ही तो उलल ये की कल भाग तू ना हो तो की आई तू हम छोड़ा पाऊ ना रे। ले ले तक चलना तू आई तू हमरा देखे बेइज्जती करे के जाना। ले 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 तू लोटा ना ले ले आई तू ना हम छोड़ पाऊ ना आई। बाप कहलू तू देख ले तू कन्ना हम छोड़े तू। बाबू मैं गए। सार तू भाग, तू भाग, तोरा हम पहचान लेलियो, तू हमरे स्कूल के स्टूडेंट से। तोरा बाप के बियाह मैं के सगाई नहीं करो तो हमरो नाम नहीं, हमरो नाम नहीं चटपटिया मास्टर। धाय धाय कपड़ा सब पसारि दियै, सूखि जेतै। ये चौरापट्टी वाली की बात बौआ? ये अहाँ के बेटा जे की कह देलकै हन पंडित जी के, देखियो जाके बान्हि देलक हन अहाँ के बेटा के। पंडित जी हमरा बेटा के बान्हि देलखिन हँ? हाँ हाँ, हे एहने संस्कार देल जाइ छै अपन बाल बच्चा के। केहन बात करै छी बौआ अहाँ, केहन बात करै छी? अरे दुनिया के कोई भी माँ बाप अपना बाल बच्चा के नीके संस्कार दै छै। अगर बाल बच्चा कुपात्र भऽ जाइ छै ना तऽ माय बाप के पाग गिरा दै छै। हे बौआ समझा समझा के थकि गेलियै हम, लेकिन सबसे पहले एगो बात ओकरा देखल जाओ कि पंडित जी ओकरा किया बान्हि के रखने छथिन। कतऽ हमर बेटा के बान्हि के चलू रखने ना, चलू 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 जाके देखै छी हम। चलू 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 तऽ। बाबू बाबू ये पतिया चल दिया यार अब नहीं है बाप ले बाप हमरा तू एकिया दो गेले तोरा छोड़बो रे। पंडित जी पंडित जी हमर बेटा किया मारै छियै? अहे के बेटा ये हाँ हमरे बेटा एक नंबर खच्चर ये। खच्चर ये? हम झाड़ा फिरै छलू तना ने लोटा फेकल कैसे नहीं कहे हैं की हालत छिया रे, तो हम की नहीं केलू तो पकड़ के एकरा हम पल्लू। हमरा बचा ले। बड़ नीक काम तू करै छी। अरे बड़ नीक काम करै छी तू, भरि गाँव से हमरा उल्हान उपराग सुनबै छै, तू बड़ नीक काम करै छी। छोड़ब नहीं, अखन तक नहीं मारलू हन, नहीं तो एकरा बान्हि के हम और पीटब। पंडित जी धिया पुता है छोड़ ई दे। धिया पुता ये महा खच्चर ये। की कहै छथिन खच्चर तऽ खच्चर। बाप रे एकरा से बाप। हम परेशान भऽ गेल छी, हम छी एकरा से परेशान भऽ गेल। अते ने उपाधि करे है भरि गाँव में कि भरि गाँव के लोक हमरा बेरा बारी अंगना में आबे उल्हन दैला। आय की कहै छथिन, हम अपने परेशान छी एकरा से। अहाँ बुते नहीं सोझ हैत ई, हैत दोसरे बुते सोझ से कहि दै छी। और की करबिही हमरा? केहन केहन हमरा गारि देलक से नहि कहि। कते दिन तू लोग के साथ अबी आय, कते दिन तू अबला के साथ अबी आ, एक दिन जब बढ़िया मिल गेल ना सबटा ओइ एके दिन में ल लेतो, बुझ ले तू ल ले तू एके दिन। ए ए आप ही है चुनालाल के माँ? मास्टर साहब ई हिनका की भेलन? हम ही ज्यादा छी चुनाव ई तऽ हमर लोटा है। ए ई तऽ हमर लोटा है। महा खच्चर है यह लोटा से छोटा हरामजादा। ए हमको काहे गाली दे हमर रहे हैं? लोटा चाहिए। अरे यही लोटा से ये टोटा हमको मारा है, यही लोटा से। देखते हैं मेरा दशा कैसा कर दिया। डॉक्टर बोला है कि ऑपरेशन करना पड़ेगा, ऑपरेशन में बोतू के जो है ना ऊ दोनों लगाना पड़ेगा। मास्टर साहब हमर बेटा हिनका मारल कर। हाँ बड़ा कुपातर है ये। और ये देखिए ये स्कूल नहीं आता है, इसको काहे नहीं स्कूल भेजते हैं आप? स्कूल नहीं आबै छै? नहीं काहे नहीं भेजते हैं, एक दिन भी नहीं आता है स्कूल। बाप रे मास्टर बाप। साहब की कहै छथिन, की कहै तू सब के बच्चा तू हे बढ़िया छै रे। हैं नहीं पंडित जी ये पढ़ाई पढ़ै छी आइ दिन से देख लेब तो हम की नहि कऽ देबो, हम जा रहल छियौ। मास्टर साहब अहाँ की कहि रहल छियै? एकरा तऽ हम रोजे पढ़ै ला भेजै छियै, रोजे जाइ घर से 5 रुपया 10 रुपया लऽ के पढ़ै ला। हाँ, आप भेजती हैं पढ़ने के लिए, मगर ये नहीं देखती है कि बच्चा घर से निकलता है कि स्कूल गया कि कहाँ गया, कि उधर जाके गांजा भांग बीड़ी सिगरेट पीता है ये लड़का, जुआ खेलता है लड़का। हाँ, बदमाश लड़का के साथ में बदमाश बन गया है ये। देखते नहीं, गाइडेंस नहीं करते हैं। देखिए हमको हरा जितना बोलते हैं उतना दर्द होता जाएंगे। हमको समझी रहती है, समझी नहीं, हुला लुलू में वहाँ जाकर ऑपरेशन करवाएंगे। इसको स्कूल भेजिए। मास्टर साहब की कहै छथिन ये? एकलौता हमर बेटा है, एकलौता बेटा है। हम दोनों प्राणी सोचली कि केनाहितो के अपन बेटा के पढ़ा लिखा के आगे बढ़ाब ताकि आगे जाकर भविष्य में गांव के नाम रोशन करे। ऐसे देखियो केहन केहन कांड करे है। ए चोटा, तुम्हारी माँ जो रोती है तुमको कल को मार नहीं लगता है चोटा? हाँ, देखो कितनी रोती है। तुम्हारे लिए सपना देखती है ना कि मेरा बेटा पढ़ेगा लिखेगा इंजीनियर डॉक्टर बनेगा। तुम चोटा बीड़ी गांजा पीता है। हाँ, माँ को परेशान करता है, दूसरों को परेशान करता है। हाँ, अच्छा इंसान बनो चोटा, तो नाम मिलेगा, नाम कमाएगा। हाँ, और गांजा भांग पिएगा तो फेफड़ा ना खराब होगा, जिंदगी बर्बाद हो जाएगा चोटा। कल से स्कूल आना समय समय पर। हम जाए छी, गलती भेलै। अब बच्चा के समझा के अहाँ स्कूल भेज देबै, है ना? गाइडेंस करियो बच्चा के। हे भगवान, की हेतै हमरा भगवान जाने, बचबै कि नहि बचबै। लगे ऑपरेशन आब तो हेना ही हेना है। जाइ छै हुला। वाह बेटा वाह, बड़ नीक काम करे छै ना। देखे नै छी चारू बगल से जे लोग आवे हो से सब तोहर वाहवाही करे हो। अहिना बाप मदर के नाम रोशन कर, आगे भविष्य में बहुत ऊपर तक जेबे तू, बहुत ऊपर तक जेबे। एहने रे कते दिन तोरा समझबियो, कते दिन तू समझबियो। आइ रे केहन भऽ गेलै, किया ने हमर बात तू सुनै छी, किया ने हमर बात पर ध्यान दै छी रे बेटा? अगर नीक काम करबे गांव घर में त इज्जत से पाग ऊंचा होतो, आ एहन जे खराब काम करबे ने त एहने मुड़ी झुकल रही तो सब दिन एहने। किया ने तू हमर बात बुझै छै? अपना ला हम कहै छिया। नहीं। अरे नहीं, तू तो सही बात कहै छी, लेकिन जाला के केहन केहन दो चमल बेच गेले। चला के कली गलते सब चिकबैत रहे कन, लेकिन एहिमे हमरे गलती है कन, एहिमे तोर कोनो गलती नहीं हो। आइ गलत के जादे चंगत देलिए, आइ गलत भऽ गेलिए ना हम, आइ गलत लत तापल जाय लगलिए ना। हमरा नहीं करबक चाहिए ना। माय बाबूजी कहया उएह बात मनबक चाही। माय गे, गलती भऽ गेलै, आब जे नहीं हेतौ एना गलती हमरा से। आइ ताली के बाद कोन तोरा उलन उपलाग देतौ? केना हम विश्वास करी कि आइ तू सुधरि गेले, आइ के बाद नहीं तू कोनो गलती करबी? आइ कान पकड़े छियो, तोहर क्रिया गाय छियो, हम आइ के बाद एहन गलती नहीं कलू जे छै तोरा उलन उपलाग चुनै पड़े। आइ के बाद हम खाली पढ़बै, बुझली कि नहीं? ठीक छै, अगर पढ़बे तो तोरा हम पढ़े लिखे ला भेजबो। जा जा, घर नहा सुना के खाना पीना खाए, चल चल। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के कॉमेडी वीडियो, जरूर अपने सब कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, हम एहि वीडियो के द्वारा अपने सबके ई बताबऽ के कोशिश केलहुँ हन कि बच्चा अक्सर शरारती रहबे करै छै, लेकिन ओहिमे गार्जियन के जिम्मेवारी छै कि ओहि बच्चा के सही गाइडेंस करे और सही दिशा की ओर लऽ जाय। कई बेर एना होइ छै कि हम अहाँ बच्चा के लाड़ प्यार दुलार ततेक ने ज्यादा दऽ दै छियै कि बाल बच्चा हदसँ ज्यादा आगाँ बढ़ि जाइ छै और फेर उएह एक दिन एहन काज कऽ दै छै जाहिसँ कि अहाँके सिर नीचाँ झुकि जाइए। ताहि दुआरे अपने सबसँ हाथ जोड़ि कऽ विनती करै छी कि अपने सब जरूर बाल बच्चा परमे ध्यान देल करियौ। कहावतमे छै कि जैसा संगत वैसा रंगत, जैसा अन्न वैसा मन। जेहन संगतमे रहत ओहन बच्चाके संस्कार आयत। तऽ हर बच्चाके सबसँ पहिला स्कूल, सबसँ पहिला पाठशाला जे होइ छै ओ घर होइ छै और सबसँ पहिला गुरु माता पिता होइ छै। माता पिताके जिम्मेवारी छै कि बाल बच्चाके सही दिशाके ओर लऽ गेनाइ ओकर जिम्मेवारी होइ छै। दर्शक बंधु, इएह तरहके ज्ञानवर्धक कहानी देखबाक लेल हमर चैनलसँ जुड़ल रहब और वीडियो नीक लागे तऽ लाइक करब, शेयर करब और हाँ, चैनल के सब्सक्राइब कर लेब। फिर नया वीडियो लऽ कऽ मिलब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।